हमर सैदो गेलै, हमर आधा बचल छै। हमर हमरा बाद हमरा बाद में देला। हँ, हिनका बादमे देलियै। देखियौ, आ पहिले खा लिअ, वीडियो बादमे बनतै। सधा देलियै। के? हमरा से पहिले। हमर स्पीड टाइट छै ने यौ, अहाँ जेना थोड़े बुझै। मीठ नीक लग, मीठ नीक लग गया, ताहि दुआरे नमकीन लए आबै लए। देखियौ ने, दूटा ब्लॉगर में यहाँ देखियौ ने लोग के। यहाँ देखियौ, कॉपीराइट मारि देबै हमला पर हम। ई एलै आब। घाव। देखियौ हमरा। गरम छै। आइ सुति कऽ उठलियै यऽ तऽ देखै छियै एकदमसँ पूरा कुहासे कुहासा छै। मतलब एहि सीजनके पहिल कुहासा आइ देखलियै यऽ। एते दिन तऽ कुहासा लागै छलै, लेकिन हल्का फल्का लागै छलैए। कुहासा देखियौ। हम जा रहल छी जिम। भोर 6 बाजि रहल छै एखन आओर निकलि रहल छी हम अपन जिम पर। देखियौ कुहासा देखै छियै। कनि आओर पहिले कनि लेट भऽ गेलैए, एहिसँ पहिले आओर कुहासा छलैए बहुत ज्यादे। आब रास्तामे तऽ आओर कुहासा हेतै, किएकि पूरा खुला छै तऽ कनि घेरल घेरल छै, तऽ ई चीज छै। चलू, आब गाड़ी निकालै छी। गाड़ी हैया, गाड़ीमे अपन निकालब। चलो जिम। देखियौ, एतेक कुहासा छै, जेना लागै छै दाढ़ी पाकि गेलैए। पूरा पूरा शीत पूरा लागल छै केशमे, दाढ़ीमे। आओर अहाँके देखाबै छी ई कवरमे। देखियौ, कवरमे पानि घुसि गेलैए, पूरा भीज गेलैए। जैकेट पूरा भीजल छै ई हाथ तक। एतेक कुहासा छै। आइ पहिल बेर एतेक कुहासा लगलैए। मतलब आब बुझियौ जे स्टार्ट भऽ गेलै, ठंडा आबि गेल। लागै नहि छै ठंडा ओते, खाली हवा लागै छै तऽ कनि हल्का ठंडा लागै छै, लेकिन कुहासा बेजोड़, एकदम बेजोड़ छै। देखियौ, किछो नहि देखाइ दै छै। कहने रही ने, नहि देखाइ देत। कनिको देखाइ नहि दऽ रहल छै। बनल रहियौ ब्लॉगमे आओर नया नया जे भरि दिनमे हेतै काज, ओ चीज ब्लॉगमे ऐड हेबे करत। जिम पर पहुँचैत पहुँचैत पूरा हालत देख लियौ। पूरा पानि, पूरा केश भीज गेलैए, पूरा दाढ़ी भीज गेलैए। एहिसँ अन्दाजा कऽ लियौ कतेक कुहासा लागल छै आओर जिम करैवलाके दिक्कत की की छै। भोरे उठि कऽ जे जे सुतल रहै छी सब भोरे उठि कऽ वर्कआउट करऽ पड़ै छै। एखन फिलहाल हमरा छूटल अइ, लेकिन तैयो जिम पर तऽ आबऽ पड़ै छै। आओर पूरा जैकेट पूरा भीजल छै। अब बनल रहियौ ब्लॉगमे। आओर हम एखन आबि गेल छी मॉल बाजार, वी मार्ट पर। गाना बंदे करवा दै छै। ई सब देखियौ। गाना बंदे करवा दै छै। ई सब एकदम आयल लऽ लेलक सएह वाला छै। ई सब एनाही दुआरे राखले गेल छै। गाना बंद करवा। देखै छियै, 149 रुपैआ सबके गाना छै। बंदे कर। टोपी। गाना बजबे कहाँ करै छै? ओतऽ नहि आयत, एहिमे नहि आबै छै। हुडी ताकू ने, बड़का वाला झोरा हुडी सब। ई लगा कऽ तेसर मॉल हम आबि गेल छी। हिनका चाही हुडी, हिनका साइज के कतौ भेटे नहि रहल छै। ऑनलाइन, ऑनलाइन, खाली ऑनलाइन। खाली ऑनलाइन भेटत, साइज में कतौ नहि भेट रहल छै। बॉडी बिल्डिंग के नुकसान छै ई सब, 100 किलो के होय के नुकसान। ट्रिपल एक्सएल पहिरै छै, ट्रिपल, डबल एक्सएल। Triple XL. Triple XL पहिरै छै। मोट आदमी के हटि जाइ छै, लेकिन देह जे रहत ने तऽ अदरक जेना तऽ मोटायल नहि ने छियै, सबठाम जगह जगह पर छै तऽ गड़बड़ा जाइ छै। तऽ आब चलू। हँ, भगत सिंह मॉडिफाई भेलैए से देखाबै छी। एहि कात छै, देखियौ, हैया छै। भगत सिंह के इएह फोटो। लगलैए, देखै छियै? भगत सिंह। इएह छै। एतऽ छलैए खलीफा स्ट्रॉन्गेस्ट मैथिल लिखल, ओकरा हटा कऽ 6 महीना पर नियम छै, चेंज होइ छै। आब कोनो मॉलके नहि छै। आब देखै छियै कतहु पेट खाली भऽ गेल छै, व्यवस्था हेतै तऽ कतहु खायल जेतै। चलू पहिले। देखियौ, एहिठाम सेल लागै छै जूताके आओर एहिठाम वर्कआउट करै लए एकटा जूता लेबाक छै। तऽ वर्कआउट करै लए तऽ इएह सब लोकल जे होइ छै सएह जूता चाहतै। ऑन कर, ऑन कर। हैया, हैया ई ओने सब। ओने ओने तन। हाँ। जूतो के साइज नहि छै। जूतो के साइज नहि छै। कियाकि हम हिनका नंबर कम केलहुँ, हमरा 10ओ टाइट होइया, तैयो हम 10 कहलियै ने हिनका। ओ सबटा ऑनलाइन चाही सबटा। ई सब तऽ फैशन शो मे जेतै। ने कपड़ा भेटैया ने जूता भेटैया, हम की करू? जहर खा लिअ? हमरा साइज के तऽ भऽ जेतै, हमरा 7-8 नंबर होतै यार। अब जाहिमे नहि चाही ओहन ताहिमे जूता ओहोमे 10 नंबर नहि हटत तोहर वाला। एना कऽ देखक। 10 में कोनो नहि छै साढ़े ने। 10 छै हमर, हम 10 के घुसाबै छियै बलजोरी बिना मजाक। हमरा लग अइ छै, लेकिन देब नहि। चलू तहन अहूठाम नहिए भेटलै। वर्कआउट करै लए एकटा जूता चाहै छलियै, ओहो वर्कआउट करै लए नहि भेटलै जूता। आदर्श राय घर एही सबमे छै रे। पता नहि। नाला बनै के चक्कर में देखियौ नाला रोड पर ऊपर छै, देखै छियै? पानि हेतै तऽ रोड पर लागल जेतै कि बनै। जहन रोड सब उछलतै तहन नालामे जेतै। रोड सब सब ऊँच छै, अहू कात छै। ई सबटा नाला बनै के चक्कर में सब एलैया। ठंडी के टाइम छै, पूरा मार्केट एकदम आब धीरे धीरे सुन अखने से भऽ रहल छै। 7:30 भेलैया, बेसी टाइम नहि भेलैया, 7:30 भेलैया, पूरा मार्केट सुन भऽ रहल छै। देखियौ रोड खाली भेटत एखन, जे ड्यूटी वाला आदमी हेता सएह एखन जेता, बाकी सब बंद भऽ रहल छै दोकान सवेरे से। की केहन मोन? देखियौ ने कते जूता छै। देखियौ दोकाने दोकाने घुमि रहल छै, खाली साइज भेट नहि रहल छै। जूताके कलेक्शन देखियौ। कै नंबर? की भेलै, 10 नंबर नहि छै? 10 नंबर नहि। कते तक? 9 नंबर तक इएह है। हैं? 9 नंबर तक अबै छै। 9। ओना 10 हमरा टाइटे होइया, लेकिन हम 10 कहै छी तऽ 11 कहबै तऽ दिक्कत हेतै ने, ताहि दुआरे। हमर सासुर पक्ष वाला सबके बड़ दिक्कत हेतै, नहि जमायके कपड़ा भेटतै, नहि जमायके जूता भेटतै। बनवाबऽ पड़तै हाथसँ, नहि तऽ अपने बनेता, नहि तऽ नहि, बनवाबऽ पाइए दऽ पड़तै। देत हमरा की। हमरा हमरा एके आदमी हमर विश पूरा कऽ सकै छै, बुझली के? कनि कनि दिन बाद अहाँके लकड़ी वाला खराम बना कऽ पहिरऽ पड़त, बुझलियै ने? छोड़ि दियौ। लकड़ी वाला खराम बना कऽ पहिरऽ पड़त। बनबेबै यौ। हँ, एम्हर आब ई सब नहि भेट रहल छै। चप्पल के साइज ओहिनो देख कऽ, अहाँके चप्पल कतऽ है? हैया देखियौ, अखने बुझा जायत। ऊपर नीचा दुनू छोट छै। ओतऽ जे बौएलियै यऽ, मच्छर उड़ै छै। ओतऽ जे बौएलियै यऽ तऽ भूख लागि गेलैए आ खाइ छियै पेस्ट्री। पाइ लागलैए नहि अपन पाइ अरे लगलैए। ब्राउनी की पैक करा दियौ। दूटा आओर छै। पेस्ट्री खेबै? हँ। पेस्ट्री एक खा लै छी, आधा खेबै, नुनगर भऽ जायत मोन, नहि देबै। बहुत दिन में बाहर के खाइ देबै यौ, बहुत दिन में बाहर। 6 महीना। वीडियो ने। हँ, लगभग 6 महीना। हँ, तऽ रेगुलर अबै छलियै आब। भैया ने मोटका सब खा के। ई खायमे तऽ नीक तऽ लगै छै, लेकिन दिक्कत की छै, दाँतमे सटि जायत, ऊपरमे सटि जाइ छै, अगर जीह लगा निकालैत रहू। नाटके छै सब चीजमे। भैया रख दे रही है काम है, ये क्या रखना नहीं, ऊपर ही रख दिया, नहीं जा रहा। चलो बात करेंगे। वेराइटी देखियौ, वेराइटी चॉकलेट रिंग। एकर मोन नहि करै छै। देखै छियै ने? ऐसे ऐसे लोग हैं ना। कपमे। हो गया, रख। ई सब देखियौ ओकर सबके के एफ सी सबमे जेना नहि रहै छै, के एफ सी सबमे। जे आब नुनगर पर ध्यान चलि गेलै। हमर तऽ एखन तऽ अहाँ तऽ हमरा से पहिले सधा देलियै। के? हमरा से पहिले। हमर स्पीड टाइट छै ने यौ, अहाँ जेना थोड़े बुझै। मीठ नीक लग गया, ताहि दुआरे नमकीन ले आबै लए। देखियौ ने, दूटा ब्लॉगर में इएह देखियौ ने लोक के। इएह देखियौ, कॉपीराइट मारि देबै हमला पर हम। ई एलै आब। घाव। देखियौ हमरा। गरम छै। बहुत। बड़ गरम छै। हँ, गरम छै। नहि खायब? हम तऽ कनि ठीके में अंदर में गरम छै, हवा पड़ल गरम के। उधर छोड़ दीजिए पूरा हो। जिसको लगता है वो छोड़ेगा ना वो। उसका मसाला गर्म हो, मसाला में पानी रहता है। हमको नहीं गरम उरम लगता है। करेजा जर लै छै पहिले से, आब की जरतै? क्या रसमलाई है ना? आशीष सोचलक जे हमरा लए बचबो करत कि नहि बचत। क्या लिखना है बता दीजिए ना। ठीक, हम आपको भी मीठगर खेलाके बाद, नुनगर खेलाके तकर बाद एना कहल जाइ छै जे पानि पीबू, नहि तऽ सर्दी भऽ जायत। टोपी सब। ओ तऽ बर्थडे वाला कॉपी सब छै। तऽ नूनगर खा लेलियै तऽ आब कनि ठीक लागै छै। मीठगर बेसी भऽ गेल रहै, किछु बेसी, पूरा मीठे रहै, लेकिन नीक बनल रहै। जे छलैए नीक छलैए। देखै छियै ढकार खा जल्दी। ई जे देखै छियै अहाँ, ई केकके डेमो छै। देखियौ, झूठेके लागै छै केक छै ने, लेकिन केक नहि छै, फोम छै पूरा। हम कहलहुँ ई कोन डिजाइन छै केकके, लेकिन देखै छी तऽ अरे बा, तऽ डिजाइन खाली देखल राखल छै। 100 पीस छै, 100 पीस। तऽ हैया एतऽ बर्गर लए राखल छै, पानिके बोतल हैया राखल छै, आओर हौवे पेमेंट मारि रहल छथिन। 182 ने। 282, 240। चलू आब बाहर, आब सीधे जेबै घर। भऽ गेलै जे खेबाक छलैए, मोन छलैए तऽ खेबाक खाके, ताहि दुआरे तऽ आबि गेलियै, लेकिन ठीक ठाक छलैए।